बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। TWR के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क क देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक बनल रहे। आशा के इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। पुनः हमरा सब उपस्थित छी प्रभुक वचनक अध्ययन करबाक लेल, अर्थात पवित्र पोथी बाइबलक अध्ययन करबाक लेल। एहि क्रमबद्ध अध्ययन में आजुक दिन हमरा सब यशायाह के पोथी तकर 63वां अध्याय में पहुँच गेल छी। आजुक दिन हमरा सब 63वां अध्याय के अध्ययन करब। 63 अध्याय के प्रथम 6 पद पछला अध्याय के अर्थात 62 अध्याय के बाकी के हिस्सा जकाँ लागैत अछि। आर ई बात यशायाह के समस्त अध्याय के कथा के बताबैत अछि, मुदा न्याय सहस्राब्दी के राजक काल में होइत अछि और ई तऽ सर्वदा ईश्वरीय आदेश रहले के। अर्थात हमरा लोकनि यशायाह के पोथी 53 अध्याय में देखने छलहुँ हैं कि प्रभु यीशु मसीह एहिठाम आबि कऽ अर्थात अपन प्रथम आगमन में एहि बातक के चित्रण प्रस्तुत कऽ दैत छथि कि ओ मनुख जातिक लेल सूली पर चढ़ि कऽ दुख उठौताह। अर्थात 53वां अध्याय में हमरा लोकनि देखने छलहुँ हैं कि प्रभु यीशु मसीह एकटा दुख उठाबऽ वाला प्रभु के पूत बन कऽ एहिठाम आयल रहथि। अर्थात कोनो सुन्दरता हुनका में नहि रहलनि, जे केओ हुनका देखलनि तऽ मनुखक सुन्दरता हुनकासँ गायब भऽ गेल रहनि। शक्ति के बखान हुनका में ओहि काल में हमरा लोकनि नहि देखैत छी। वस्तुतः स्थिति में यह बात जहन प्रभु यीशु मसीह मनुख जाति में आयल रहथि तऽ हुनका संगे ई घटना घटलै गे। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिल सँ देखैत छी। जहन हमरा लोकनि चारों सुसमाचारक अध्ययन के देखलहुँ हैं, ओहिठाम ओहि बातक गवाही हमरा लोकनि देखैत छी। एहि बातक हमरा लोकनि देख सकलहुँ हैं लूकाक रचित सुसमाचार 4 अध्याय तकर 18 पद सँ लऽ कऽ 20 पद धरि ओ स्वयं एहि बातक कहैत छथिन। अर्थात अध्याय 61 सँ लऽ कऽ जे 2 पद हमरा लोकनि देखने छलहुँ हैं, ओते सँ एहि बातक उद्ग्रहण भेल अछि। और एहि अध्याय के प्रथम प्रभाग में ई तऽ नहि भावी, मुदा दोसर प्रभाग में हमरा लोकनि एहि बातक देखब। कहबी यह थिक कि प्रभुक आगमन, प्रभुक प्रयास, प्रभुक योजना सब ठाम सफल भेलनि 100%। तहन ओ न्याय के प्रतिभूत भावनाक लऽ कऽ एहिठाम दोसर बेर अबैया छथि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि 63वां अध्याय में पूर्ण रूपेण वा पूर्ण होइत देखब। आ जाहि विधाक एहिठाम प्रयोग कयल गेल अछि ओ प्रतीकात्मक नहि अछि, मुदा ओ सकारात्मक विधा अछि। हमरा लोकनि जानैत छी कि एदोम प्रदेश में जाबे धरि लोकक स्थिति यथावत छलनि ताबे धरि ओतऽ अवस्था नीक बनल रहलैक, आ जेनाहिए हुनका सभक स्थिति खराब भऽ गेलनि हुनका सभक स्थिति परमेश्वर सेहो खराब कऽ देलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जेना कि लोग नीक रहैत छथि तऽ ओहि कालमे हुनका लग प्रभु रहैत छथिन आ तकरा बाद हुनका छोड़ि कऽ चलि जाइत छथिन जहन हुनक स्थिति खराब भऽ जाइत छनि। जैतून पहाड़ स्पर्श करैत अछि ओहि बातक जे दैहिक रूपमे एहि प्रतीक शब्दक बताबैत अछि जे सम्पूर्ण मनुख प्रजातिके दिस इशारा कऽ रहल अछि। अर्थात मुदा एदोम और बोस्त्रा ओ वैधानिक भौगोलिक स्थान सेहो अछि जे एहि धरती पर अछि। अहाँ बाजि सकलहुँ हैं कि एदोम एकटा एहन स्थान अछि जे एहि धरती पर सेहो पाओल जाइत अछि। ओहि कालमे लोक दाखक बारीमे अंगूरक बिछावक लेल बजाबैत रहथि आ लाल वस्त्र आ लाल बातक लऽ कऽ लोक आगाँ जाइत रहथि। इशारा करैत अछि जे दोसर शब्दमे प्रभु यीशु मसीहके सोनितक दिस ध्यान दियौक। जे बात एहिठाम लाल वस्त्रक हमरा लोकनि देखैत छी ओ इएह थिक कि ई बात प्रभु यीशु मसीह के सोनितक दिस इशारा करैत अछि। जे सब प्रभु पूछि रहल छथिन कि आगाँ की होबयवला अछि। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम यशायाक पोथी 63 अध्याय तकर 2 पद में पढ़ि कऽ कऽ सकलहुँ हेँ। हम तऽ असगरे हौदामे देखाबैत रहब और देशक लोकमे सँ केओ हुनकर साथ नहि देखल जेतनि। एहिठाम प्रभुके क्रोधके, एहिठाम प्रभुके ओहि बातक बताओल गेल अछि जे मनुख एहिठाम जालसाजीवला काज करताह, अर्थात लोकक मन प्रभुसँ अलग भऽ जेतनि। लोक तरह तरहके मिथ्या गप करनाइ आरम्भ कऽ देतैक आ लोक मिथ्यावादी अभिलाषामे फँसि कऽ प्रभुके मार्गसँ हटि जेतैक। अर्थात ओ अपना दरबार खोजि कऽ रखताह, मुदा प्रभुके लेल नहि। अहाँ बाजि सकलहुँ हँ दोसर शब्दमे शैतानक लेल, किएक तऽ शैतान हुनका भौतिक सुख दऽ देतनि आ भौतिक सुखके ओ सब किछु बुझनाइ आरम्भ कऽ देता। ध्यान दियौक तऽ हुनका सभक शोणित अनेरे नहि बहतैक जे सब एहिठाम विश्वासी भऽ कऽ एहि संसारमे प्रभुक लेल दुःख उठा कऽ विदा होइताह। हमरा लोकनि जानै छी कि आजुक मण्डलीमे जतेक पुरोहितगण छथि, आजुक मण्डलीमे जतेक विश्वासीगण छथि, आजुक मण्डलीमे जतेक प्रभुक लोक काज करऽवला लोक छथि, ओ प्रभु यीशु मसीहके दुःख उठेबाक बड़ आसानीसँ नहि लैत छथिन, किएक तऽ हुनका मालूम छनि कि प्रभु यीशु मसीह अपन शोणित बहा कऽ कतेक नीक काज केने रहथि आ हुनक शोणितक कारणे हमरा लोकनि छोड़ाओल गेलहुँ हेँ। तहन आराधनाक मुख्य विषय बहुत ठाम बहुत कलीसियामे इएह रहैत अछि कि प्रभु शोणितक कारणे, अर्थात यीशुक शोणितक कारणे हमरा सभक परिचय पिता परमेश्वरसँ भऽ गेल, उद्धारकर्तासँ भऽ गेल, अर्थात सर्वशक्तिमान परमेश्वरसँ भऽ गेल। एहि परिचालनामे प्रभु यीशु मसीह जे दोसर आगमन कऽ रहल छथि, ओहि आगमनमे एहि बातक अभिव्यक्ति हैत कि हमरा सब प्रभुक संगे राज करब। एहि बातक हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ यशायाक पोथी 61 अध्याय आ तकर 2 पदमे। ओहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीह एहि कथाक कारण नहि, मुदा मात्र वएह सब किछु छथि। लूकाक रचल सुसमाचार 4 अध्याय तकर 18 से 20 पद धरि हमरा लोकनि एहि बातक देखैत छी, जेनाकि हम पहिनहियो बाजने छलहुँ हेँ। आ इएह बात टेराबऽवला अछि, यह बात न्यायक अछि कि प्रभु परमेश्वर एहिठाम न्यायी बनि कऽ अबैया छथि, न्याय करबाक लेल आबि रहल छथि। यशायाक पोथी तकर 63 अध्याय आ तकर 4 पद एकटा बड नीक बातक कहैत अछि। ओ सर्वदाक उद्धारक लेल आयल छलाह। ध्यान दियौक, ओ सर्वदाक उद्धारक लेल आयल छलाह और यह हुनक न्याय सेहो छनि। एहि धरती परहक आ जतेक बात छैक सबटा बातक ऊपर हुनक अधिकार छनि। 63 अध्याय के 4 पद के हमरा संगे देखियौ, किएक तऽ बदला लेबाक दिन हमरा मोन में छल और हमर छोड़ाबऽवला प्राणक वर्ष आबि गेल अछि। एहि तरह ओहिठामक लोक बड आनन्दित भऽ जेतैक, किएक तऽ हुनक छोड़ाबऽक दिन आबि गेल छनि, छोड़ाबऽक काल आबि गेल छनि। हम एहिठाम ओहि बातक खोज कऽ रहलहुँ हेँ कि हमरा लोकनि बहुत बेर एहि बातक खोज करैत रहैत छी कि कोना कऽ सहायता प्रभुसँ पायब। हम खोजलहुँ हेँ, मुदा केओ सहायक नहि भेटलाह। हम तऽ एहि बातसँ अचम्भा सेहो कयलहुँ हेँ जे केओ सम्हारयवला नहि छलहुँ हेँ। तहन हम अपने भुजबलसँ उद्धार कयलहुँ हेँ और हमर जलजलाहट हमरा सम्हारि लेलखिन। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 63 अध्याय के 5 पद में देखै छी। प्रभु यीशु मसीह असगरे उद्धारक लेल अयलाह। जहन ओ क्रूसक ऊपर छलाह तहन ओ असगरे अहाँक लेल वा हमरा लेल दुःख उठौने रहथि। तैं इएह कारण छलै कि पिता परमेश्वर हुनका पूर्ण अधिकार दऽ देलनि जे ओ असगरे समस्त मनुख जाति के न्याय करतथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी यशायाक पोथी तकर 63 अध्याय आ तकर 6 पद में। हाँ, हम अपन क्रोध में आबि कऽ देर देशक लोकक एहि तरह लथाड़लहुँ हेँ। अपन जलजलाहटसँ हम हुनका एहि मतवाला के देखलहुँ हेँ और हुनक शोणितक भूमि पर बहा देलहुँ हेँ। ई मनुख जाति के बड क्षणिक धरती परक जिंदगी के विषय में कथा करैत अछि। राजा धरती पर न्याय में शामिल होयबाक लेल आबि रहल छथि। एहन अहाँ बाजि सकलहुँ कि एहि काल में आबि कऽ बड कने कालक लेल हमरा लोकनि रहब, मुदा रचल गेल जे सुसमाचार छल 14 अध्याय के अध्ययन जँ अहाँ करने छलहुँ हेँ तऽ अहाँ एहि बातक देख सकैत छी। तकरा बाद यूहन्नाक रचल सुसमाचार 14 अध्याय में सेहो एहि बातक बताओल गेल अछि कि अहाँ चिंता नहि करब, हम अहाँक संगे छी, किएक तऽ प्रभु यीशु मसीह के प्रेम अहाँक संग में अछि। एहि छोड़ि कऽ एहि बातक और दोसर कोनो गप नहि अछि। यह बात प्रभु अहाँके बतौने रहथि। नासरत में प्रभु यीशु मसीह के यह घुरेबाक बखानक हमरा लोकनि होइत देखैत छी, किएक तऽ जहन ओतऽ गेल छलाह तऽ एहि बातक प्रमाणित कऽ देलनि कि पिताक प्रेम हमरे जिंदगीसँ प्रकट भेल अछि। दोसर गपमे पिताक प्रेम, पिताक सम्पूर्ण प्रेम हमरे जिंदगीसँ मात्र प्रकट भेल छल। ओ प्रेमी परमेश्वर थिकाह, एहिमे संदेह नहि। ओ उद्धारकर्ता परमेश्वर थिकाह, अहूमे कोनो संदेह नहि। आ प्रभु एहि महिमाके विषयमे एहिठाम आबि कऽ ओहि कथाके, ओहि वाचाके बान्हि रहल छथि जे मनुख जातिसँ बहुत पहिनहिए पिता परमेश्वर बहने रहथिन। धियापुता विशेष कऽ कऽ प्रभुमे बड आनन्दित भऽ जेताह, किएक तऽ ओ एहि कथाके जहन सुनतथि तहन ओ खूब हरखित भऽ कऽ उछलनाइ आरम्भ कऽ देथिन। हुनक समस्त संकटमे ओ सेहो कष्ट उठौताह और हुनक सन्मुखमे रहताह। ई तऽ हुनक उद्धारक कयलथि। प्रेम आ कोमलतासँ ओ अपना लोकक छोड़लखिन, ओ हुनका उठौलथि और प्राचीन कालसँ सर्वदा हुनका लऽ कऽ फिरलाह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि मनुखक प्रति परमेश्वरक श्रद्धा, मनुखक प्रति परमेश्वरक काज आ मनुखक प्रति परमेश्वरक स्नेह कैठाम अभिव्यक्त कऽ रहल छथि। यशायाह अपन भविष्यवाणीमे बाजि रहल छथिन कि प्रभु परमेश्वर मनुख जातिसँ बहुत बहुत बेसी प्रेम कयलथि, मुदा हुनक प्रेम करबाक आधार, हुनक प्रेम करबाक वास्तविक तथ्य इएह छलनि। ई वचन सब कतेक कोमल और प्रेमसँ भरल अछि। हमर विश्वास अछि जे परमेश्वरक दूत शायद अपन देही धारणसँ पूर्व यीशु मसीहमे छलाह, किएक तऽ ओ सब अपन अपन प्रेम और अपन अपन महिमाके प्रभुक आँखिसँ देखने छलाह। ओ अपन लोकक लेल कष्ट उठौने रहथि। सहभागी बात यह थिक। आब किछु प्रश्न अछि कि हुनक प्रेम की हमरा लोकनि जानैत छी? कि हुनक एहि प्रेमक, एहि कष्टके हमरा लोकनि अनुभूति करैत छी? तेसर प्रश्न अछि कि एहि बातक लेल हम प्रभुके धन्यवाद दैत छी अपन हृदयसँ? हमरा सब गोटेके अपन अपन हृदयसँ प्रभुके धन्यवाद देबाक अछि। पवित्र पोथीमे एहि बातक लेल महान स्थान देवल गेल अछि जे केओ प्रभुक उपकारक लेल हुनका धन्यवाद दैत छनि। तें दाऊद कहैत छथिन कि हम समस्त उपकारक लेल अपन उद्धारकर्ताक सन्मुखमे आबै छी आ हुनका धन्यवाद दैत छी, किएक तऽ वएह निरापद परमेश्वर हमरा समस्त बातक उत्तर देने छलाह। यह निरापद उत्तर हमरा लोकनि एखनो देखैत छी जहन प्रभु इसरायलीके ओहि निर्गमनक कालमे भागीदारी छलाह, तहन ओहि कालमे मसीहके लगमे प्रकट कयल गेलनि। अर्थात मसीहके आगमनके बाद ओहि निरापद सत्यके प्रभु यीशु मसीहके सन्मुखमे प्रकट कयल गेलैक। किएक तऽ शैतान नहि चाहैत छलाह कि प्रभु यीशु मसीहके आगमन एहि संसारमे होइक, मुदा प्रभुक योजनाक अनुसार हुनक आगमन भेलैक। प्रभुक योजनाक अनुसार हुनक दोसर आगमन सेहो हेतैक, एहिमे संदेह नहि। मुदा हँ, संसारक लोक एहि बातक विश्वास करैत वा नहि करैत, मुदा ई बात सत्यक अछि कि हुनक दोसर आगमन जरूर हेतैक। एहिठाम एहि तरहक व्यक्ति प्रभुक एकटा महान दास दऽ रहल छथि। ओ कहैत छथिन कि पवित्र पोथी एहि बातक गवाही दैत अछि कि प्रभु यीशु मसीहक दोसर आगमन निश्चय हेतैक। आ जहन अहाँ तकलीफमे रहै छी, प्रभु अहाँक संगे औताह, प्रभु अहाँक संगे रहैत छथि और यह बात अहाँक ओ हाकिम बनि कऽ अहाँक रक्षा करैत छथिन। वस्तुतः एहि संसारक हाकिम तऽ वह थिकाह, मुदा हमरा सब अनेरे स्वयं का हाकिम घोषणा कऽ दैत छी। एहि तरहक घोषित तथ्यके हमरा लोकनि बहुत बेर सत्य मानि लैत छी आ तकरे अनुसरण करनाइ आरम्भ कऽ दैत छी। यशायाक पोथी तकर 63 अध्याय आ तकर 10 पद एहि बातक बताबैत अछि, किएक तऽ एहिठाम उत्पाद भऽ रहल अछि। हुनक पवित्र आत्माके लोक खेदित करैत छथि, जे काज हमरा सब गोटेके नहि करबाक चाही। बहुत बेर हमरा सब पवित्र आत्माके खेदित सेहो कऽ दैत छियनि, जे प्रभुके पसन्द नहि छनि। पवित्र आत्मासँ मने मन अहाँ प्रार्थना करियौ, हुनका अहाँ खेदित नहि करियौ, हुनका अहाँ दुखित नहि करियौ, किएक तऽ ई बात परमेश्वरके पसन्द नहि छनि। जे केओ पवित्र आत्माके दुखित करैत छथि ओ परमेश्वरके दुखी कऽ दैत छथिन। अहाँक संगे बड आश्वासनीय अछि। एहि बातक लेल प्रभुके धन्यवाद दियौक कि प्रभु अहाँसँ नेह राखैत छथि। यशायाक पोथी तकर 63 अध्याय आ तकर 11 पद एहि बातक कहैत छी। तहन हुनक लोकक हुनक प्राचीन दिन अर्थात मूसाक दिन स्मरण आयल। ओ बाजऽ लगलाह जे अपन भेड़ाक हुनक चरवाहा रहैत समुद्रमे सँ किएक ओ लऽ अनलखिन? ओ कतऽ छथि जे हुनका बीचमे अपन पवित्र आत्माके देलखिन? ओ कतऽ छथि? एहि तरह हमरा लोकनि प्रश्न कऽ सकलहुँ हेँ कि जे पवित्र आत्माके सहायतार्थ अहाँके पठौने रहैत ओ आजुक दिन कतऽ छथि? जँ अहाँ प्रभुके वचनक ऊपर विश्वास करैत छी तऽ अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि ओ परमपिता परमेश्वरक दहिना दिस जाकऽ बैसल छथिन। हमर विचारमे इसराइलीके दिस ओ सोझ इशारा कऽ रहल छथिन कि समस्त मनोभाव आ समस्त परिसरक तस्वीर यह थिक कि किछु लोक पवित्र आत्माके दिस इशारा करैत छथि आ किछु लोक कहैत छथिन कि अहाँ सम्हरि कऽ रहू किएक तऽ प्रभु अबैया छथि। दोनो गप आत्मिक बातक तुष्टिक लेल अछि। दोनो गप आत्मिक बातक पराकाष्ठाक दिस लऽ जाइत अछि आ दोनो गप मनुखके मजबूत करैत अछि। तहन एहि बातसँ हमरो लोकके आजुक दिन मजबूत होयब कि प्रभु कहै छथिन कि हम अबैया छी, अहाँ चिन्ता नहि करब। श्रोता मित्र, जतेक काल तक हमरा सब एहि संसारमे छी हमरा सब बेसी चिन्ता नहि करब आ नहि करबाक चाही। ओ अपन महिमाके खातिर, अपन महिमाके अभिव्यक्तिके खातिर एहि संसारमे आबि रहल छथि। ओ अपन कथाके अभिजात कहैत छथिन, ओ अपन कथाके बड्ड सत्य कहैत छथिन, किएक तऽ ओ सत्य छथि। उदय हुनकेसँ भेलनि, अन्त सेहो हुनकेसँ हेतैक, आर दोसर केओ उदय अन्त नहि कऽ सकैत छथि। ओहिठाम हमरा लोकनि देखै छी कि ओ विद्यमान छथि जतऽ प्रभुके लोक रहैत छथिन, जे अपन प्रतापी भुजबलक मूसाक दहिना हवाके दिशक देलनि, जे हुनका सन्मुखमे पानिके दू भागमे कऽ देलनि, अपन दासक नामक ओ लेलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि प्रभु परमेश्वरसँ कोनो बात असम्भव नहि थिक। ओ समस्त बातक कऽ सकैत छथि। जे हुनका गहीर समुद्रमे सँ लऽ कऽ चललखिन, जेना घोड़ा आ जंगलमे सँ, ओही तरह हुनके ठोकर नहि लागलनि। ओ कतऽ छथि? एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यशायाके पोथी 63 अध्याय 12 पद आ 13 पदमे देखैत छी। एक बेर पुनः इसराइलीके दिस इशारा कयल गेल अछि कि अहाँ सब सावधान भऽ जाउ, परमेश्वर कोना हुनका बिसरा देथिन, किएक तऽ इएह वएह परमेश्वर छथि जे हुनका सभक मिस्रसँ छोड़ा कऽ लऽ अनने रहथि। आजुक दिनमे वएह परमेश्वर छथि जे अपन एकलौता पुत, अपन प्रिय पुत प्रभु यीशु मसीहके पठौने रहथि आ अहाँके लेल ओ आबिकऽ जान दऽ देलखिन, अहाँके लेल शोणित बहलखिन, अहाँके सबटा पापके अपना ऊपर उठा लेलखिन। एहिसँ बढ़िकऽ आर की भऽ सकै छै? अहाँके पापक अपना ऊपर लऽ कऽ ओ स्वयं पापी बनि गेलाह और अहाँके अपन पवित्र शोणितसँ पवित्र कऽ देलनि। एहिसँ पैघ आर दोसर काज भऽ सकै छै? यशाया अपन ओहि बातक लऽ कऽ आगाँ बढ़ैत छथि। स्वर्गसँ जे देखै छी जे अहाँके पवित्र और महिमापूर्ण वासस्थान अछि, नजरि करू, अहाँके जलन और पराक्रम कतऽ रहल? अहाँके दया और करुणा हमरा ऊपर सँ हटि गेल अछि। निश्चय अहाँ हमर पिता थिकहुँ हेँ। एना तऽ इब्राहिम हमरा नहि जानैत छथि और इसराइल हमरा ग्रहण नहि करैत छथि। एहिके बादो हे यहोवा, अहाँ हमर पवित्र और हमर छोड़ाबऽवला थिकहुँ हेँ। प्राचीन कालसँ यैह अहाँक नाम अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यशायाक पोथी 63 अध्याय 15 पद आ 16 पदमे देखैत छी। परमेश्वर इसराइली राष्ट्रक पिता छथि। एहिके बादो कोनो विचारमे ओ लोग बहुत बेर अपन प्रभुके बिसरा दैत छथिन। पुरना नियमक पोथीमे हमरा लोकनि एहि बातक बेर बेर देखैत छी जे ओ इब्राहिमक व्यक्तित्वके आगाँ राखैत छथि, किएक तऽ इब्राहिम प्रभुक बाक पर चलऽवला मनुख छलाह। ओ अपन बाक पर नहि, मुदा प्रभु हुनका जे जे कहलखिन ओ से करलखिन। प्रभु हुनका कहलनि इब्राहिमके कि यौ, अहाँ सब किछु हुनका दऽ दियौन। ओ एको बेर प्रभुके नहि पुछलखिन कि अहाँ किया हमरा कहै छी जिनका सब किछु दऽ दियौन। ओ हुनका सब किछु दऽ देलनि। आगाँ हुनका लगमे खाली किछु नहि बचलनि, खाली शून्य भूमि रहनि। तहन परमेश्वर इब्राहिमसँ कहलनि कि अहाँ जतेक भागके देख रहल छी बचल, ई सबटा बात हम अहाँके दऽ देब, ई सबटा अहाँके नामसँ कऽ देब। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि ओ कने देलाह ओहि हिसाबे आ हुनका बहुत किछु भेट गेलनि। एहि तरहक विश्वासक आवश्यकता अहूँके अछि कि जँ अहाँ पिताके लेल शुद्ध मनसँ, पवित्र मनसँ कने करबै, पिता अहाँके लेल, परमेश्वर अहाँके लेल, यीशु अहाँके लेल बहुत किछु कऽ देताह। यशायाक पोथी 63 अध्याय 17 पद एहि बातक कहैत अछि, हे यहोवा, अहाँ हमरा किएक अपना बाट सँ भटका दैत छी और हमर मोनके एहन कठोर कऽ दैत छी जे हम अहाँके भयके नहि मानैत छी। अपन दास अपना निज भागक गोत्रक निमित्त घुरि कऽ चलि। एहि तरह हमरा लोकनि एहिठाम प्रार्थना देख रहल छी। ओ प्रार्थना कऽ रहल छथि कि हे प्रभु, हमर आचना यह अछि, हमर प्रार्थना यह अछि, हे प्रभु, हमर याचनाके सुनू, घुरि कऽ चलि। प्रभु घुरि कऽ आबि रहल छथि, एहिमे कोनो सन्देह नहि थिक। 19 पद एहिठाम एहि तरह कहैत अछि, हमरा सब तऽ एना भऽ गेल छी मानू अहाँ हमरा ऊपर कहियो प्रभुता नहि कयलहुँ हेँ और हुनके समान जे कहियो अहाँके नहि कहबैत छलाह। एहि तरहक याचना, एहि तरहक आचरण हमरा सभक जिंदगीमे बहुत बेर भऽ जाइत अछि। एहिठाम ओ पूर्ण रूपेँ दुखित छथि। ओ बुझि गेलाह कि हमरा लोकनि एहन भऽ गेल छी जेना प्रभुके समर्पित लोक नहि होइत अछि। जँ एहि तरहक मूल्यांकन, जँ एहि तरहक विश्लेषण अहाँ कऽ रहलहुँ हेँ, तेकर मतलब इएह भेल कि अहाँ पिताक नजदीकीमे आबि गेल छी आ पिता अहाँक सन्मुखमे आबि गेल छथि और पिताक स्थिति अहाँक सन्मुखमे स्पष्ट अछि। यह बात प्रभुके महिमामे अहाँके देखबाक अछि, अहाँके सुनबाक अछि। प्रभु पवित्र छथि। हुनक पवित्रतामे सर्वदा अहाँक वा हमरा बनल रहबाक आवश्यकता अछि। तैँ ओ कहलनि कि हे प्रभु, अहाँ घुरि कऽ चलि आउ। ओ घुरि कऽ अबैया छथि, ओ घुरि कऽ आबि रहल छथि, किएक तऽ हुनक याचनाके प्रभु सुनलखिन। ओ अनेरे अनदेखी कऽ कऽ नहि गेलाह। एक गोटे हमरा कहलनि कि यौ, अहाँ कहै छी कि प्रभु यीशु मसीह बड शीघ्र अबैया छथि, तहन एतेक दिन भऽ गेलै, ओ किएक नहि आबि रहल छथि? हम हुनका कहलनि कि देखू, अहाँके मोनमे हैत कि 2000 बरख बहुत भऽ गेलैक, मुदा प्रभुक नजरिमे 2000 बरख बड कम होइत अछि। तहन हमरा सब हुनक भेदक बातक नहि जानै छी, मुदा हँ, हमरा लोकनि एहि बातक ऊपर विश्वास 100% करैत छी कि प्रभु यीशु मसीह संसारमे अबैया छथि। ओ आबि कऽ अपन लोकक संगे एहि धरती पर राज करतथि आ तकरा बाद अपन लोकक एहिठामसँ लऽ कऽ अनन्त कालक जिंदगीमे लऽ जेथिन, किएक तऽ एहि बातक भाव, एहि बातक इच्छा, एहि बातक आश्वासन, एहि बातक सत्य रूपमे एहिठाम व्योममे वर्णन कयल गेल अछि। दोसर गपमे एहि बातक प्रभु कहलखिन कि ई बात अहाँ 100% मानू कि हम आयब और अहाँके अपना राजमे लऽ जायब, अहाँ चिन्ता नहि करब। ताबे धरि हम अपन पवित्र आत्माके पठा दैत छी जे अहाँके रक्षा रखवाली करतथि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहै छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ संबंधित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तऽ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।